के बियाह आ घर बननाइ बात बराबरे छै। आँय, जहिया से बेटी के बियाह ठानलहुँ हन तहिया से एक टांग घर आ एक टांग बाजार केने रहै छी। कोई नहीं है संग साथ दै वाला, कोई नहीं। की करू, अकेले जोड़ियाबै छी सब सामान, एक एकटा सामान। आ पांच गो समाज के नहीं कहबै तऽ केना हेतै? बौआ, कहलिया कि आइ हमरा बेटी के बियाह छै, कनि अइहा हमरा घर पर, बर बराती के कनि सम्हारि दिहक। आइए बियाह छै? हाँ हाँ, आइए एतै बरातियो, बुझला? किया तऽ अकेला जान छी, केम्हर केम्हर करब, कोई नहीं देखना हार बौआ। से तऽ बात सहिए कहै छै। कनि तू सब आबऽ तऽ बर बराती के सम्हारि देबऽ कनि तऽ ठीक रहत, बुझला? सम्हारबै किया नहि हौ, गौआ घरवा छ तऽ सम्हारबै नहि, लेकिन तू खर्चे नहि उर्चे नहि करै छ तऽ। बुझक बुझक, केहन बात करै छै रे बौआ, केहन बात करै छै? कोनो बेटा के बियाह कर रहल छी, बेटी के बियाह करै छी, एक एकटा रुपैआ जोड़ियाबै मे हमरा तऽ अपने तेरहो दशा भेल जाय। की कहै छ बौआ? तैयो तू सब जे चाहै छहक ओ हम करबा, रहतऽ खर्चा पानी देबऽ हमसब, बुझला? हाँ, तऽ तू टेंशन नहि ले, बुझला ने? हाँ। बराती सबके कोनो हाँ, दिक्कत नहि रंजीत, हेतै। तू हाँ आई हा, हाँ कनि आई हा। काका। हाँ। बाराती सब कहुना करतौ तऽ मारि के हम सोच कऽ देबो। आ बौआ, हे गरीब के बेटी के बियाह होइ छै, मारि दंगा तू सब नहीं करिहा। अरे हाँ। नहीं करिहा। बराती के पीक नहीं आवेला। नहीं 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 बौआ, अगर उ सब गलतियो करते त तू सब कनि समझा बुझा के बैठा दिया। अल्लाह हमरा कनि ठीक दू चारि है। गोरा के और कहै के या जाइ छी। की करू, केम्हर केम्हर करू? आय अकेले हम केम्हर केम्हर करू? खन बाजार जाइ छी कोनो सामान आनै लए, खन घर आबै छी। अब एगो सामान जोड़ियाबै छी तऽ एगो सामान घटि जाइए, किया तऽ बेटीके बियाहमे जतेक जोड़िया के हम राखिए ओतेक कम छै। आँय, अब तऽ 5 गो 10 गो समाजके नहि कहि देबै तऽ की कहतै? समाजो सब एको बेर पुछबो नहि करैए, ताहि दुआरे अपनेसँ जाइ छी समाज सबके कनि कहि दै छी। मथराइन बुढ़िया, कहलहुँ कि आइ हमरा बेटीके बियाह छै, कनि एबै अहाँ सब, कनि देख सुनि लेब। हाँ, आइए बराती? हाँ, आइए एते बराती, बर बराती के देख लेबै। हाँ। दुल्हा केहन छै कनि सेहो देख लेबै। अच्छा। कनि हे हमरा बेटियो के कनि देख लेबै। अच्छा, ठीक है यार। हमर जे कनिया रहितै तऽ बड खुश रहितै यार। तऽ केना बड खुश रहतै। बड खुश नहि रहितै तऽ बेटी के बियाह छलै, बड़ खुश होइतै। की कहै छी, धर दुनिया में एगो बेटी है, कनै तो चाहे छी उधार भऽ जाउ बियाह हाँ शादी कऽ कहुना छी माथा पर के बोझा उतारलू। हाँ। हाँ, जाउ। चलै छी। हाँ, जाउ। चलै छी। की करू, केम्हर केम्हर करू? हम जाइ छी कनि और दू चारि गोरा के कहि दै छियै। पिता के सकल देखी झखथिन जानक जी की, झखथिन जानक जी की, अब सीता रहल कुमारी गे माई, अब सीता रहल कुमारी गे माई। अब हो बजनिया भैया बजा बाबा जादा, सीता के लगन उताहुल गे माई, सीता के लगन उताहुल गे माई। गाई के गोबरा से मरबानी पायल, सोनामा के कलश धरायल गे माई, सोनामा के कलश धरायल गे माई। अब सीता रहल कुमारी गे माई। गे फोफी। हाँ दीदी। कहलियो दाई कि जल्दी जल्दी नीप ना, कते लेट लगबै छै? निपते तऽ छियै। और एकटा बात, तू छोटकी के एना के ने तैयार करही, एना के ने तैयार करही कि लड़का जे देखे ना तो बस हमर छोटकी बहन के देखते रह जाए। गे हाँ। वैसे भी हमर छोटकी की कम सुंदर छै गे, आ एहन कने तैयार क देबै जे त मरबे पर देखते जे बरतियो सब बेहोश भ जेतै। हां, त हमहु सेहा चाहै छी बस। हाँ। हमहु सेहा चाहै छी कि हमर बहन के बस देखते रह जाए। आ देखिए आगे दीदी, अपना सब कखन संगने में बाबू के नहीं देखलिए गे? गे हां गे, बाबू कत गेलै गे? बाबू कोनो बैसल हौ दाइ, बैसल हौ केम्हर केम्हर एते जानकारी। कहाँ गेल छल हा? गे कतऽ गेल रहबै, गेल छलियै गाँव घरमे हकार दै लए। हकार दै लए गेल छल हा? हाँ, कहलियै कि दाइ के बराती आइ एतै तऽ बराती के स्वागत करै लए तऽ 10 गो समाज रहबाक चाही ना। आ सुने ना, कम पड़तै। एगो बात। हाँ, की बड़का काका के नहीं देखै छियै, ओकरा नहीं हकार देलक हन की कि भूल गेल हन? ने बड़का काका आयल ने बड़का काकी। बराती ये दाई केम्हर केम्हर हम अकेला करू, केम्हर केम्हर करू? तू तऽ जानिते छै, तोरो सबके कहलियो लेमनमा के फोन कऽ के बजा ले बाहर से, से तू सब बजेलही नहि लेमनमा के। आय आय अकेले नंगो चंगो भेल छी। की कहै एक छह टांग बाबू, घर देखै तऽ एक टांग बाजार केने छी। आय तैला की करथो, तैयो कनी खबर तऽ कहि दिथो ना। नहि होए तऽ तू अखनो जा ने कहि अब दहन। तू आ कहि नहि दाइ। आ नहि गे दीदी, अगर नहि कहतै टाइम पर तऽ की कहतै कि हमरा कहू नहि आयल, हकार देला नहि आयल, तऽ फेर नहि कहै एथिन तऽ? छै, एहि सब काम में जे छै ना आदमी के मेले मिलाप से होइ छै, बुझल है? तू यहाँ कही दाइ, कोनो झगड़ा झांटी भेल है? नहि, से तऽ नहिए भेल। बड़का काका तोहर आ बड़का काकी, बड़की काकी अइतै से नहि। की आइ करबऽ, कहै छै कोनो ओकरा अपन नहि मालूम है। भात, अपन भात आदमी गोर पकड़ के खिबाबै है। अगर कोनो गिला सिखबा है तऽ तू जा आ बड़का काका के आ काकियो के कहि दी। आ दुनू के साथ लेने अबियो, जाने काम काज केना है बाबू हो। अच्छा तऽ ठीक है, हम जाइ छी कम कहै ला। ठीक है, जतऽ तू बुच्ची के सब तैयार की करे। करै छै एम्हर? आइ मरबा नहीं बचले अगर दीदी बुच्ची के तैयार करे। छोड़ देली। हाँ। जल्दी जल्दी निपली है। हां। दाई के तू सब एम्हर कर, हम कनी आबै छी काका के कहने। अच्छा ठीक है, जल्दी जा। जल्दी अबियो बाबू हो। करू हम केम्हर केम्हर जाउ? एलै शुभ के लगनमा शुभे हे शुभे, एलै शुभ के लगनमा शुभे हे शुभे। शुभे बोलू दीदी, शुभे बोलू जीजा, शुभे बोलू दीदी, शुभे बोलू जीजा, शुभे हो शुभे। आजू जनक जी के अंगना शुभे हो शुभे, आजू मंगल के दिनमा शुभे हो शुभे। हनी भेल लगे लगा देलिए, लगा देलिए, लिया। सुनली हाँ, भतीजी के बियाह है आय, तो ओकर नाम न लियो। किया ने नाम लेबै? बड भै भै करै छलियै हँ, आइ नाम लै छी तऽ एते चिड़ लागैया। तऽ चिड़ नहि लागत? हाँ, चिड़ लागैया। एहि दुआरे हमरा चिड़ लागैया, कोनो चीज मे ना हमरा पुछलक हँ। पूछे के तऽ बात छोड़ू, भरि गांव में हकार देलकैया, एको बेर भेलैया कि बड़ भाई भौजाई हकार जाके दियाबै छियै? आँय, नहि देलकै तऽ की बेगर बोलायल हम सब चलि जेबै? कुत्ता छियै जे मार चाटे ला चलि जेबै यौ? तऽ हम चलि जेबै ओकरा ले। जा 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 भैया, ई की बाजै छह तू? आँय, अरे तू तऽ देखबे करै छह हम अकेले नंगो चंगो भेल छी। आँय, कोना कोना के हमर बेटी के बियाह भऽ जाओ से हम उतरी भऽ जायब, आ तू एहन बात बाजै छह भैया? तऽ केना ने बजियै एहन बात? आँय भैया, जे गलती सलती हेतै से माफ कऽ दे। गोर लगै छी बड़की भौजी। हे, गोर हमरा लगै की छी। कखनो गोर ना लागब? गोर लागै छी। भरि टोला के हकार दे के चलि एलियै आ लास्ट में एलियै भैया भौजी के कहै ला। आँय, बचना के बाद नहि दै छियै? आँय, पहिले बाल उठाउ कतऽ करी, अब दिया तऽ कही बाद में देली। आँय देखा के भैया, तू कोनो पढ़ाया आदमी छह, तू तऽ अपन आदमी तू छह। हमरा पराये बुझै छै। तू अपन बुझती ते तऽ पहिले हमरा पूछती ते। भैया, हम तऽ पहिले पूछे वाला छलियै, लेकिन हम की करू? अरे एक पैर घर आ एक पैर बाजार केने रहै छी। अखैते हम 10 गो समाज के हम कहि के एलहुँ हन, केने केने जाउ अकेले, कहा न तू। हम सब बेटी के बियाह नहीं करिए है और के पर बियाह करै छी अहाँ बेटी के? हमरा सब के साथ देलकै है, के सपोर्ट करकै है? कोई कलकै? अकेला हमर घर वाला, अकेला हम पेलैलो। आय, केकरा दस दुनिया में के साथ दैए? कोई केकरो नहीं होइए। भौजी, अहाँ वाला बाबत जे हम खोजबै से हेतै कहाँ? अहाँ कोठा वाली आ कहाँ हम गरीब आदमी। आँय, एक तऽ हम तऽ ई तऽ केना केना के बियाह होइ है, भगवाने भरसे है। आँय, आ तब अहाँ सब एहन बात बाजै छी। कहलिया भैया, हाँ, आइ हमरा बेटीके बराती एतै, कनि तू सब रही हो, 10 गो सर समाज सब रहतै, कनि सब गोटा मिलके कनि बराती के स्वागत कर। हम दुनू प्राणी नहीं जाय वाला छी। हम कखनो नहि हम जेबो। सब जेबे नहीं करब, आ जकरा लेके कूदै छी तकरा लेके रहो, हमरा सबके जरूरी नहीं है। दर दिया अखन फरियाबे ला आइलक, एते दिन दर दिया बिसरल छलै है। देखू भौजी, अरे जे काम करै छी हम, ओहि काम में तऽ हम भैया के पूछबे करै छियै। पूछै छियै कि ना भैया? कोन काम में पूछले से को देखो सुनो के ले सुहबे ने हमरा पूछले। ओहिमे तऽ तू अपने चलि गेल छलह, कहलक हम जा जा रहल छी, बेटी ओतऽ घटकैती मे। आँय, तऽ ओतऽ चलि गेल तऽ हम केना हम तोरा कहितियऽ? अब तू यहाँ कह। कहनाइ फर्ज होइ छै। कोनो गलती हमरा है तऽ कतौ कतौ गलती है? हर जगह गलती देखै छी, हर जगह। जतऽ गलती होइ नहीं नहीं, ई सब हम हमरा नहीं। बेटी के बियाह में आइला त एक घंटा के लेल रहला आ चलि गेल। तऽ नहि ते एक घंटा जब हाजिरी लगा देबै भऽ गेलै। हां, बात खतम। वएह हमहूँ करबै। देख केहन बात बाजै छह। आँय, ई तऽ बदला से भेनाइ भेला। तू तऽ जानिते छह कि एहने हम तोरा बेटीके विवाह होइ छलै तऽ एक घंटा खातिर नहि, हम भरि राति खातिर आयल छलहुँ, लेकिन ओतबा देरमे देखलक नहि हमरा परिवारके साथे की भऽ गेलै। हाँ तऽ कोनो बात नहीं, हमहूँ सब जेबै आ एक घंटा रहबै, ओहिके बाद हम सब चलि एबै, कोनो दिक्कत वाला बात नहीं छै। भौजी, अहाँके जैधी यऽ। हमर बेटी मैठुआ रहे का अहाँ सब जेबै तऽ कनि हमरा बेटीके शोभा सुन्दर लगतै देखतै तऽ हम उ सब नहीं जानी किछ लागे नहीं लागे ओइ आग में हम बुझे हिया पर आके नेक चुआबै जा यार पकड़े था नहीं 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 ई सब चीज काम देबे तू हमरा की प्यार पकड़ब अहाँ की प्यार काम देल में एतऽ से जाओ आबैया गोढ़ैया करे ना जखन काम करत रहे तखन आबे पूछे ना आ ओइसे पहिले भैया भौजी के कोनो पूछ पाछ नहीं तू सब यह चाहे चाह ना कि गरीब के बेटी के बियाह नहीं होए नहीं होए यह चाहे चाह ना हम किया चाहबे नहीं होए हम सब तऽ चाहै छियै कि हमर बेटी के ना बियाह कऽ के चलि जाय सासुर हम सब नहि केकरो बारे में बुरा सोचै छियै आ बुरा सोचतियै तऽ एहन बाते नहि बजतियै जब यहाँ बात सोचती है ना तो ये ना बात नहीं बहतू वहाँ सब अगर तू सब नहीं हो बाप ना तो यो हमर बेटी के कहुना कहुना कऽ के बियाह हेबे कर दे हेबे कर दे बाप रे कान की दे करबै एते जे गोधरिया कऽ के गेलक हँ हाँ। जेबै कि नहि ओकरा बेटी के बियाह में जब एक घंटा रहबै बस चले हमर गुड़िया के एतै आइ बारात में नाचब हम झूम झूम का हमर लाडो के एतै आइ बारात कि नाचब हम झूम झूम का हमर गुड़िया के एतै आइ बारात कि नाचब हम झूम झूम का दीदी कते नीक लगै छै यार हमर लाडो के माइक में कते सुंदर लगै छै कहीं केकरो नजर न लग जाए दे पपी कक्का नजर लगबो करते त हम जे छै ने कते सुंदर हमर दाई लगे चांद सन के हमर बहिन हो हमर दीदी ककरो नजर नहीं लागे बाबू दीदी के बाबू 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 चल अलै बाबू आ तो बैस आ की भेला कथी ले तू उदास छ बेटी के बियाह में खुशी न रहब तो तू एना उदास किया छ उदास किया छ बाबू की बात भेल कोनो बात की केना ने कोनो बात भेलै दाइ केना ने कोनो बात भेल आइ तोरा आरके बात पर तऽ गेल छलियै बड़का भैया नग आ भौजी नग आइ गे एक समय छलै जे गरीबके बेटीके बियाह होइ छलै तऽ 10 गो समाज आबिके मदद करै छलै आ एक ई समय देखी अपनो साथ छोड़ि दैयै एकर आइ देखी ओ ना कऽ के कहलियै भैया देख आइ हमरा बेटीके बियाह यऽ यानी कि तोहर भतीजीके बियाह करी रही अकबर बराती के देखभाल करिया भौजी के कहलहुँ भौजियो कहे कर कि हमरा सबके कोई जरूरी नहीं है अरे जहिना यहाँ एक घंटा ले हमरा बेटी के बियाह में आयल चलू तहिना अहूँ के बेटी के बियाह में एक घंटा खातिर जायब अरे बाबू कोई बात नहीं कि गरीब के बेटी के बियाह में तो सब आबै छै और काका काकी के अगर नहीं मोन छै तो कोई बात नहीं उ जतबा देर ला एतै आबे दह कहै छै ककरो बियाह में खुशी मिलै छै आ ककरो जे छै जलनपन होइ छै ताहि वएह लए बात छै। चिंता नहि कर और सबके अपन अपन स्वभाव विचार होइ छै कैला ओहि बात ला ओहि बात ला तू नहि मोन उदास कर मोनक बात छै बुझल ओहि ला तू मोन नहि उदास मन नहि करऽ। उदास कर हाँ, अरे तोहर भगवती के- बेटी के बियाह ह खुश रहब ने त केना के होतै तोरे वैसे पर सरकार भी- भार छ ने ये फोफी आ वैसे भी भगवती के कृपा से दाई के खाली निके निके भ जाए हाँ। तोहर त बेड़ा पारे भ जेतौ नहीं तो दुल्हा कते नीक छै अच्छा जा दुल्हा के बात पर याद आयल आयो बाबू वो तो सब कोई फोन तो नहीं लकी नहीं बरियाती कखन निकलता है हाँ ठीक है दाई हाँ सही साँझ बात पड़ल कहली जाइ दे छै कतऽ? बुझी साँझ पड़ल जाइ छै अखन तक समधी फोनो नहि केलकै आ सबेरे सकाल बरात चलि एतै तऽ नहि जानि बढ़िआँ। कखन एतै नहि एतै कोनो पता हो नहि चललै हमरा